दिनमे पैसा भेज दै छी। तऽ अहाँके जे नहि भेल तऽ हमरा कहलियै एको बेर? हँ, आइ तऽ हम सबके टाइम देने छियै। पैसा कहिया देबै हम? हँ, तऽ अहाँ नहि तऽ गुड़ चाउर फाँकैत रहू। ठीक छै ने? ठीक छै, अहाँ फोन राखू। हम हमर देहके जारै छी। सबक पैसा से राखि कऽ सब खाए कऽ मनसा। जे दोकानके पैसा कला नहि दै छी? हँ, दोकानो दिसन आबै छियै? दोकान दिसन नहि आबै छियै, बुझलहुँ? दोकानके पैसा अहाँके टाइम देने छलहुँ, पैसा नहि भेलै हँ। अहाँ एके महीना लेलियै, देखियौ तऽ 3-3 महीना भऽ गेल। 3 महीना भऽ गेलै यौ। हमरा अपने शर्म होइए, बुझलहुँ? हमरा अपने शर्म भऽ रहल यऽ जे हम सबक पैसा रखने छी। एते दिन जे रखबै दी केना चलतै? आँय, ने दोकानके पैसा देलियै। से बात तऽ सहिए छै। आब हम अहाँके एखन रखने छी तऽ की कहूँ, हमरा घरमे अपने नहि यऽ। हमरो देखै छी दोकान खाली भेल जाय तब पैसा दियौ। दऽ देब पैसा, बुझलहुँ? एखन तक पैसा नहि पठेलकै हँ ई महीना। आब देखियौ, देखियौ। तेँ नहि देलहुँ। माने हमरा जरूरी पिछला है महीना पैसा। पठेने रहै, 2000 रुपैआ पठेने रहै। अहाँ दोकानके 7000 रुपैआ छै, तऽ 2000 रुपैआसँ की होइतै? ताहि दुआरे नहि देलहुँ। आब एना जे हम उधारी लगेबै तब तऽ दोकान खोलिते रहि जेबै ने। दोकान तब तऽ हमरा ताला मारे पड़तै। आँय? यौ, कथी लए तक बाजै छी? हम बाजै छियै? आइ नहि तऽ काल्हि अहाँके रुपैआ दैए देब, बुझलहुँ? हम कोनो अहें सब पैसा देबै तऽ हम दोकानके सामान लेबै ने। अहाँके अहाँ 7000 रुपैआ दुआरे अहाँके दोकान लिअ अथी भेल? हँ? ए, अहाँ माने अहें लग नहि है, बहुते लग अहाँके ओतेक है। बड़का दोकान यऽ, ओतेक दोकान चलैया, तकर बादो मतलब अहाँ सबके हरदम पैसाके नहि तऽ खगता हम रहिते कतऽ यऽ। माने कि अलग से पैसा कहै नहि लेबै। छै, जेकरा जब बड़ पैसा तकरा आओर से वला बात करै छी। माने जे अहाँ सब पैसा देबै, माने फेर उधारी लेबै, तऽ एना नहि करै छै। माने आइ नहि लेके तऽ बैठ काल्हि जाइ अहाँके छै। पैसा दैए देब, बुझलहुँ? आ ई अहाँके पैसा नहि पचा लेब हम। हमसब अपने है ककरो कोइ रुपैआ नहि नहि खाय पचबे वला छी। पचबे है कोइ नहि। माने टाइम पर जे पैसा देबै तऽ अहूँके ने मुँह रहत भऽ लैके। जाइ छै लोकके, कहियो देरी भऽ जाइ छै। कहियो एहिसँ पहिलैयो लै छलहुँ ने, दऽ दै छलहुँ कि नहि दऽ दै छलहुँ? हमहूँ लै छियै जे सामान तऽ एक दिन नहि रुके। हँ, तऽ एहिसँ पहिलैयो लै छलहुँ ने यौ। कोनो ई तऽ नहि छै जे आइए आइए लेलहुँ या आइए हमरो लेलहुँ। आब अगला से सामान नहि मिले। पहिले होइ छलै कि 2-2 महीना पर दे दै छलै पैसा, आब 10 दिन नहि रुके, 10 दिन के बाद ब्याज जोड़े लगे। अहाँ सब तऽ की जानै मतलब छी? अहाँ अहाँ मतलब की चाहै छी? अहाँ ब्याज जोड़ब? हम कहलहुँ कि ब्याज, माने कि 10 दिन के बाद हम पैसा नहि दै छियै तऽ ब्याज जोड़े तऽ लगे। हमहूँ सब इएह गाँवमे रहबै, बुझलहुँ ने? हमहूँ सब एतऽ हँ, तऽ हम दै चलि जेबै। 10 दिन के समय दै छी, हमर पैसा दियौ। 10 दिनमे हम नहि दऽ पायब, झूठ वाली बात। 10 दिनमे हमर खून लेब, खून बेच कऽ दऊ? हँ? आब देखियौ, आब कथी बोलै छी? आँय? कथी पैसा बजै दियौ। छी? दऽ देब अहाँके पैसा। अहाँके पैसा हम नहि पचा लेब। देखै छियै मनसा की करैया। महीना पठा देत तऽ पठा देत, नहि पठायत तऽ हम अहाँके कतहु नैहरो सबसँ मंगा कऽ हँ, तऽ पैसा दऽ जेतै देब। क्योंकि हमरो पैसा के काम है, दोकान हमर खाली भेल जाय। हँ, तऽ दोकान खाली भेल जाइए ने, तऽ जेँ एतेक दिन अहाँ रुकलहुँ तेँ अहाँ ई महीना भरि आओर रुकि जाउ, हँ, तऽ बुझलहुँ? ठीक है, हम आ रुकै ओ छी। पैसा दुआरे जे मगर अहाँ हँ, सब तऽ बेइज्जती टाइम से करै हमर छी। पैसा दे देब हँ, तब तऽ ने। टाइमसँ तऽ दइए नहि देब, तऽ लेकिन एना जे करबै तऽ फेर दोबारा नहि मिलत सामान। हँ, तऽ दोबारा अहाँ जे नहि देबै सामान तऽ ठीक छै, कहियो हमहूँ अहाँके दोकान पर थूको नहि फेकै लए जायब। हँ, तऽ बुझलहुँ? हँ, तऽ आ अहाँ हिनका एगो बोलैत रहू। गाँवमे अहीँटाके दोकान नहि छै यौ, दोकान बहुते छै। एक अहाँ टाइम सब पर हरदम पैसा नहि पैसा दै छै पैसा जे माने करैत रहै छी सामान से। नहि देब तऽ माने उल्टा पुल्टा बोलबै। उल्टा आँय? पुल्टा तऽ अहाँ बाजै छी। हम बोलै छी? बेजाय अहाँ बोलै बाजि छी? रहल छी, सामान नहि देबै, एना नहि करब। आ हँ, एहन तऽ जे ठोर बोल रहत ने तऽ चलबो नहि करत हँ, दोकान। तऽ हँ, तऽ बुझलहुँ अंतिम हो ने? गेलै तब बोले हँ, लागि। तखन माने किया तखन बाजै लए आबियौ? हर अहाँ सब 2 दिन 4 दिन पर तगेदा करिते छी। हँ, तऽ ठीक हँ। है, हम जाइ छी, हम फेर आयब। जाइ टाइम पे छी। दे देबै पैसा। हँ, तऽ मनसा हमरा खा गेला मनसा।